कतऽ नेने जाइ छी हमरा? चलियौ ने, बगले में बाबा के दुकान घर छै, वहीं पे देखा देब। घर छै कि कुटी छै? चलू ने, हम चलै कुटी छी। छै। देखै छियै, एखन तक अहाँके बौआ नहि भेल। हमरा अहाँ सब पीछे हमरा बियाह भेलै, दूगो बौआ भऽ गेलै। से तऽ भेल अहाँके, लेकिन हमरा पता नहि लिखल छै कि नहि लिखल। चलियौ ने। हमरो सब माय गाम बाप के ओतहि हमरो जाइ माय बाप छै। ओतहिए देखेने छलै, बुझलियै? तऽ भेलै कि नहि भेलै दूगो बौआ? पूरा गाम के ने चलू, ओतहि जाइ अहूँके छै झाड़ फूक कराबे। अहूँके देखा दै छी। देखियौ ऊपर वाला के महिमा। कुटी पर बाबा बैसै छथिन? हँ, हाँ। ओतहिए बैठ। बाबा बड्ड नीक छथिन, नानी गामी बाबा छथिन। देखबै, अहूँके बौआ भऽ जायत। तऽ ई दशहरे मे बैसै छथिन? हँ। ठीक छै। चलू। कतऽ बाबा बैसै छथिन? ककरिया कुटी पे। हँ, ओतहिए बैठे छथिन। ओते बैठे छै। एखन 10 दिन बैठथिन। एखन दशहरा दुर्गा चढ़ि पूजाके जाइ टाइम छै। छै ने दशहराके। इसीलिए। एखन 10 दिन बैठथिन, सबके भला आ करथिन। ओतऽ अहूँ बड भीड़ लगै छै। हमर भलाई हेतै कि नहि हेतै अहूँके की भला जाने। भऽ जायत। होतै, अहाँ जरूर देखबै। होतै। अहाँ सबूर रखू। अहाँ कहबै जे कहलक हँ। सबूर के फल मीठा होइ छै। अब अहीं सब पर भरोसा केने देखै छी, छलियै, जाइ छी हमरो तऽ। बौआ नहि होइ छलै तऽ तैयो मम्मी देखेलकै हमरा, तऽ भेलै कि नहि भेलै? से तऽ अहाँके भऽ गेल। हमरा तऽ से बाबा पर बहुते पाछू बियाह विश्वास भेल यऽ। तऽ कुटिया गे ए भौजी माई, बैठू। हम कते भक्ता के बाबा हम गोर लागै उद्धार छी। कर बाबा, गोर लागै छी। लोगे। बोलो, क्या समस्या है बच्चा? देखै छियै बाबा, हमर दीदी बहुते परेशान छथिन, पेटमे दर्द होइ छै। चुप हो तुम, हम कारनी से पूछ लेते हैं। बताओ, क्या समस्या है बच्चा? बाबा, ई हमर देवर छथिन, ई हमर दियादनी। अच्छा। बड्ड परेशान छी। हमरा से 2 साल पाछू हिनकर बियाह भेलै। दूटा धिया पुता छै साले साले। ओहो। हमरा बियाह के 8 साल भऽ गेल, एकोटा नहि छी। अच्छा, बच्चे का समस्या है, माने बच्चा नहीं हो रहा है आपका ना? ना तऽ कोइ आदमी कहलकै कि जे उ बाबा ओतऽ बैसै छथिन जे नवमी के दिन ओतऽ बहुत भीड़ रहै छै। एकदम। लेकिन अयलियै तऽ देखलियै भीड़ हमहूँ तऽ तऽ कमे। अहीं लग देखेने छलियै। हाँ, सब ठीक कर देंगे। ए चला, तुमको क्या करने रखे? दिया भूत गया, दिया जलाओ। जलाते हैं बाबा। जलाओ, दिया में आग लगाओ। बाबा, कनि हमर भौजीके नहीं नहीं, दीदीके हेते देखियौ हेते ने। बाबा। बच्चा बाबा ने। के दरबार में तो एकदम देर छे, अंधेर नहीं। आयल छे तो एकर सब ठीक भे जेते। बाबा, उ बेटा आपके है अहाँके? नहीं, चेला रखे हैं और मतलब चेला अब है। हम कितना दिन तक अब जिंदा रहेंगे? कारनी आते रहता है। माता का कृपा है, बाबा का कृपा बाबा, है हमरा धिया पुता तो होतै कि हमारा नहि होतै? जगह में तो यही स्थान लेगा ना। हमरा धिया पुता होतै कि नहि होतै? वो तो होगा ही। जब बाबा के दरबार में आए तो होगा ही। कहा बोले तुमको? कुटिया में होगा माचिस रखल, वहां से लेके आओ। मतलब आपको बच्चा का परेशानी है? हँ लेकिन बाबा, बड परेशान छी। जिम्हर निकलै छी ने, सब बाँझे हमरा कहै छै, कहै छै बझनिया के मुँह देख लेली। ओहो, बहुत कष्ट की बात है। टेंशन मत लो बच्चा, जब बाबा के दरबार में आए हो तुम, खाली हाथ नहीं जाओगे तुम। अभी हम समस्या हल कर देते हैं। बाबा, डॉक्टरो के डॉक्टरो ओतऽ गेलियै ने तऽ कोनो परेशानी नहि बतबै छै। दवा बीरो दै छै, खाइ छियै, लेकिन धिया पुता नहि होइ छै। रुकिए, हम चेक करके देख लेते हैं। बाबा, अहाँके बहुते नाम यऽ, हमहूँ अहीं लग आयल छलियै। जय हो माता रानी की जय हो, जय काल भैरव, जय माँ काली कमख्या वाली, जय दुर्गे माता की जय, कंदंती माता की जय। बाबा, इसका क्या बड़ दिक्कत है बता तो। हो रे भरोसे माही भक्ता बन लियोगी, ये मैया रानी भक्ता बन लियोगी, ई कारणी के तू दुख दूर कर देगी। जय हो माँ काली, जय हो माँ भवानी, जय हो माँ कमख्या वाली, जय दुर्गा महारानी। एक समस्या क्या है बताओ। अच्छा अच्छा, हाँ, पकड़ चला, इसको रखो स्थान में। की भेल बाबा, किछु पता लागल? बहुत बड़का समस्या है। की भेलै? नहि होतै बाबा? होगा, कैसे नहीं? जब बाबा के दरबार में आए हो, नहीं हो सकता है? होगा। टेंशन नहि लिअ। लेकिन इसमें बहुत बड़का कारण है। कोन कारण बाबा? इसका कोख मार लिया है। कोख मारने नहि छै। के बाबा? आपका गांव में एगो डाइन जोगिन है। डाइन जोगिन? हम्म, आप ही का गांव का है वो डाइन जोगिन। देखियौ, हम दुनू दियादनी तऽ कनिया बहुरिया छियै। हम सब की जाने गेलियै हमर बाबा। हमर देवरो छथिन तऽ मर्द मानुस छथिन, तऽ ई की बुझथिन कि कोन डाइन छै या कोन जोगिन छै? वो तो बोलिएगा तो हम उसको अभी बुला देंगे। सामने देख लीजिएगा, पहचान ठीक लीजिएगा छै आप। तऽ बाबा, कनि बोला दियौ बजा बाबा। दियौ ने। उसको अभी बुला सकते हैं हम। बाबा, एहन भऽ सकै छै तऽ बजाइए दियौ, कनि देखियै तऽ। वो अपने से आपको सब कुछ बता देगा, हमको बोलना नहीं पड़ेगा। उस पे हम ऐसा मंत्र मार देंगे कि यहाँ अभी तुरंत प्रकट होगा और पूरा रामायण विस्तार से आप लोग को समझा देगा। तऽ एहन बात छै तऽ बाबा, कनि बजा दियौ। ठीक है, हम बुला देते हैं अभी। या माता रानी, कृपा कर। ये कारनी का बेड़ा पार कर। बुला उ डायनी को, कहाँ पे है वो डायन, बुला हमरे स्थान पे, हमरे कुटिया के सामने में उसको प्रकट कर और इस कारनी के दुख को दूर कर। या माँ देवी, जय माँ कलकत्ते वाली काली, जय कमख्या वाली काली, जय दुर्गा महारानी, जय काल भैरव। अपने बच्चा का रक्षा करो और हमारे वचन को पूरा करो। बुलाओ जल्दी से, कहाँ पे है, बुलाओ, सामने मेरा प्रकट करो डाइन को, जल्दी प्रकट करो। जय महाकाल, जय त्रिकाल की जय हो, जय हो। आजा आजा मेरे पास, आजा आजा, ये अघोरी का बात, आजा अघोरी के पास आजा। कैसे? इधर आजा, इधर आजा, सामने आजा। कैसे? आजा आजा, जय हो महारानी, जय हो महारानी। बुला इसको सामने, मेरा सामने बुला, सामने बुला। जय हो महारानी, जय हे दुर्गा महारानी। जय दुर्गा महारानी। शांति करके बैठा, शांति करके बैठा। जय दुर्गा महारानी, बैठा देख। जय हो, जय हो माता रानी, अपने बच्चा का लाज रख लिया। जय हो त्रिकाल, जय काल भैरव। बाज बाज बाज, कौन काम लगलो से तू हमरा बजेली? काम लागलो, शांति से बैठो, नहीं तो अभी भस्म कर देंगे दिया में अभी जला के। पता नहीं तुम हमको, पता नहीं सब हमको, पता नहीं सब क्या जान छियै। शांति से बैठ, शांति से पीछे होके बैठ। रे ना हमरा शांति से बैठ, हल्का पीछे होके शांति से बैठ, आराम से। रे हमरा ना सारे ना बेटा। चिल्ले हो इसको आप लोग, चिंते हो? नहीं बाबा, हम सब तो घरे में रहे छी, हम सब रे ई के जाने के लिए हक्कल जान के जे चिन्ह ल कैसे टीबू उधर फुलबरिया चल गेल। ये है आपका जो कोक काट के रखा है, आपका बच्चा काट के रख लिया है ये। हाँ, इसीलिए आपका बच्चा नहीं होता है। 4 साल से आपका बच्चा काटा होगा ये। बाबा ये हम केना मान लिए? तो उसी से पूछो, वही बताएगा। केना मानबै? जा भी तो 4 साल से तोर कोखे भुजलियो हो, एम की दशहरा में तो तोहर तोरो ले लेतियो रा बोली। तू की बुझाई छे? अभी तो तुम्हारा कोखे लिया है, इस बार दशहरा में 10वीं के दिन आपको भी बलि चढ़ा देता है। हमरा मोसमा तो बाँझ बैलाठ छी, हमरा धिया पुता नहीं है, एह चलते हम पूरा गांव के सबके कोख मार के रखत छियै। मतलब तुम्हारा बाल बच्चा न होता क्या पूरा गांव में किसी का बाल बच्चा? हां, जना हम छी अब तू गटा पर, ओनते सबके हम तू गटा पर बनबो। ई दोछिया, ई दोछिया अगर नैहर नहीं जतब रह त एकरो कोख हम मार लेतियो। देखिए आप ना क्या करे छै सब सन, आप बच गए। नहीं, हमरा संतान नहीं हो तो तोरा संतान सुख नहीं भोगे देबो। तू की बुझाई? चल, तुम्हारा पास क्या सबूत है? इसको सबूत दिखाओ तब ना विश्वास करेगा। साबुत देखवाही रे, जाय साल कोख मार ले कई साल के साबुत हम देखाबो। हां देखाइयो, देखबे, दिखाओ, देखबे। देखिए इसके पास सबूत भी रखा है आपका। ये डाइन जोगिन बोलता है कि हमारा बच्चा नहीं होगा तो किसी का बच्चा नहीं होने तू देंगे। तो हमरा 3 नंबर के दुश्मन छे, 3 नंबर के। कहलो ना के बाबा लंग चल, बाबा सबटा बता देते। बाबा के दरबार में जो भी आता है खाली हाथ नहीं जाता, सबका इलाज होता है। देख ई की रखने छी रे, देख ना रे, यह पहला साल के, यह दूसरा साल के, यह तीसरा साल के, चारों साल के कर कोख मार कर रखी। देखिए आपका बच्चा 4 साल का काट रखा। अब विश्वास हो गया आपको? देख ली 4 साल का 4 गो देखिए ये आपका रखा है। तो हम आगे की बिगाड़ने छी जे हमरा एते तड़पाबै छी? तू हमरा बिगाड़ले नहीं छे, हमरा नहीं हो बेटा, हम के कोनो बेटा के भोग भोगे देबो गांव में। एहन कतो भेलै हां? ऐसा थोड़े होता है कि आपका बाल बच्चा नहीं हो तो गांव समाज में आप किसी का बाल बच्चा नहीं होने दोगे। जेहन बिगाड़ के नहीं छी तेहन भोगै छी। हां, आप किसी का गलत किए होंगे, गलत काम जो आप डाइन सीखे हैं, सबसे बड़का गलती ये की है आप। अगर आप डाइन नहीं सीखते तो आपका भी बाल बच्चा होता है। आप डाइन सीख लिए बाल बच्चा नहीं तो किसी का नहीं होने तोरा दोगे। की पता है हम डाइन सीख के कितने शक्ति के हम से प्राप्त कर, अखनी चाहबो तो तोरा हम लिया से ऊपर उड़ा दे। ऊपर अभी दिया में जला के भस्म कर देंगे इसका। तुम कोख ठीक करो। कोख ठीक करबो? हाँ, कोख ठीक करो इसका। बिना कोख ठीक किए जाने नहीं देंगे। जब तुमको हम यहाँ बुला भी सकते हैं तो तुमको भस्म भी कर सकते हैं, जा नहीं पाओगे बाबा के दरबार से। जल्दी ठीक करो इसको। एकरा हम नहीं दादी, हमरा कोखे रहते रे का देबे के तक 4 साल के हम कोख ना रखते रे मार को। फिर उतना बात बोल रहा है, इसको ठीक करो। हम अहाँ के किछो नहीं बिगाड़ने छी, हमरा बाजिन पर से मुक्ति हमरा दिया दी, कियाकि हम किछो नहीं बिगाड़ने छी अहाँ के। सौंसे गाँव हल्ला भेल छै बाझिन बाझिन बाझिन, मुक्ति कनि कऽ दियौ। जल्दी ठीक करो। हम कह देबो लेकिन गांव में केकरो नहीं कहियो जे बुढ़िया डाइन है और बुढ़िया हमर कोखराई मार कहियो नहीं कहबै। अगर आई बारी में हम केकरो सुन लिया केकरो कान से जेना न बात है तऽ जे हम संतान देबो ओहो संतान हम छीन लेबो से जान। कहियो नहि सुनब। ठीक है। हमसब तऽ निकलबो नहि करै छियै घरसँ। है संतान सुख की प्राप्ति है। लो अचरा में लो, अचरा में लो, उसको अचरा में लो। ई भे भूत के सुते घड़ी जखनी साँझ लग सुतिया तखनी तू अपन कोख में लगा के सुत रही, तोरा जोरे जोरे लाल होतो जो। ठीक हो जाएगा ना? हाँ, लेकिन ई बात केकरो लंग नहीं बजिया, नहीं तो जे देलियो सेहो छीन गेलै। चल जाओ, चल जाओ। बाबा अहाँ तऽ ठीके कहलियै। विश्वास हुआ ना? हाँ। ई बाबा के दरबार में जो भी आता है खाली हाथ कोई नहीं जाता है। पहले तऽ बाबा के दरबार में देर है अंधेर नहीं। हमरा नहि विश्वास होइ छलै। हमो देखियो जेना अहाँ सब छी तेना हमो एक इंसान छी। हम जो करते हैं मेरे माता रानी दुर्गा महारानी मेरे काल भैरव बाबा भोलेनाथ सबके आशीर्वाद है हम पे, हम उसी लोग के भरोसा करते हैं। बाबा, जैसे आप इंसान बहुत वैसे हम भी बहुत इंसान। धन्यवाद। जाइए माता रानी पे कृपा आब तऽ हमरा रखिए। धिया पुता भऽ जेतै ने। हो जाएगा। एक काम कीजिए, इसको ले आके कहीं बढ़िया जगह में या तो गंगा में बहा दीजिएगा, नहीं तो कहीं दफना दीजिएगा। इसको ले जाइए आप। ठीक छी बाबा। उठा लीजिए ठीक सब। बाबा, प्रणाम। चलिए कल्याण, कल्याण हो, उठा लीजिए सबको, ले जाइए, जाइए। ठीक, जाइए। ए चला सूत रहा खाली तुम, दिया में देखो तेल खत्म हो रहा है, ध्यान नहीं देते इधर। लग रहा है तेल दे दो। आप लोग कहाँ जा रहे हैं? इधर आइए। वीडियो तो देखिए, आप लोग को तो मज़ा आया, लेकिन ये जो अभी आप लोग वीडियो देख रहे थे ये हम लोग बस एक वीडियो के माध्यम से आप लोग को एक मैसेज दे रहे थे कि ऐसा ऐसा घटना गांव घर में अक्सर होता है, तो ऐसे डाइन जोगिन से आप लोग बच के रहिए, क्योंकि सामने में नवरात्रि चल रहा है। तो इस वीडियो के माध्यम से आप लोग को बस एक मैसेज दिए हैं। अगर हमारे मैसेज देते हुए अगर कुछ गलत शब्द या गलत कोई चीज़ का हम लोग उपयोग किए हैं तो उसके लिए आप लोग के सामने में हम लोग हाथ जोड़ के माफ़ी चाहते हैं। और अगर हमारे वीडियो अगर आप लोग को अच्छा लगे हो तो हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें, कमेंट करें और चैनल को सब्सक्राइब ज़रूर करें। धन्यवाद।